बाप छलैया कहने जब पकुआ छुबै तऽ गाछ सुखि जात। मोटा उठैला ओहिया से आगा बढ़ल। आहे कुछ दूरा गेले बझनिया, देखल एक पोखरिया। कुछ दूरा गेले बझनिया, देखल एक पोखरिया। आ पोखरी के देखी बझनिया सोच पियती पानिया। पोखरी के देख बझनिया सोच पियती पानिया। जखने पोखरी देखलकै तऽ मन भेलै दैया पकुआ खाइ नहि सकली, जाइ छी एक चुरुक पानिए पी लै छी। पोखरी ने जेना के औंजरी लगबै है, आहे पोखरी जे बोलिया बोलै बोलै छै को बोलिया। पोखरी जे बोलिया बोलै बोलै छै को बोलिया। आया हमासा चल जो बजरिया, पानी सूखी जायतै। या हमाशा चलो बजनिया, पानी सूखी जायतै। बेचारी बझनिया वह पानी के सूख जतै ना तऽ सोचऽ लागल कहै दैया आब जिंदगी नहि जियल होत, कतऽ जाब जाइ छी बाप माता लए जे जलम देने है ओ तऽ नहि भगाय, बापे भाई के दूरा नीपब आ वही रह। से सोचि कऽ नहिरा गेल। नहिरामे मतारि के हल्ला करैया, गेट लागल रहै तऽ कहै आहे खोलियौ ने खोलियौ मैया बजरी के बरिया। खोलियौ में खोलियौ मैया बजरी के बरिया। तोर कोई खके जनमल बेटी एलियौ तोहर दुआरिया। तोहर कोई खक जमल बेटी एलियौ तोहर दुआरिया। एतबे बात बजते मतारि गेट खोललकै, बेटी के देखैया भर्रो पजा कऽ पजिया लेलकै। कहलकै बेटी आगे अकेले एले ह, आगे फोनो नहि कैले ह, झगड़ा कऽ कऽ एलही, आगे मेहमान कहाँ ह? बेचारी बझनिया के आँखि से बहो बहो नोर बहऽ लगलै। कहलकै माय गे कोन जलम के पाप हम कैने छलियै जे बाँझ भऽ गेली? जकरा तो मेहमान कहै छी वएह शैतान निकलि गेलौ। गे माय, गे माय, घरसँ बाहर निकालि देलको, रास्ता ने गाछ बजही पोखरी बजही, हम कतऽ भऽ कऽ रहब? हम तऽ तोरे लगमे एलियौ, तोरे दूरा निपबौ, तोरे घरमे रहबो। एतबे बात बजते मतारी के जीव सन्नाक सनी उड़ि गेलै। कहलकै कहै जब गाछ पोखरी बजै हे तब तऽ हमरो पुतहुआ के घर ने भरल पेट बच्चा है, कहीं बेटी के नजर लगते तऽ पुतहुओ ने बाँझ भऽ जाए। आहे मैया जे बोलिया बोलै बोलै छै कु बोलिया। मैया जे बोलिया बोलै बोलै छै तू बोलिया। आया हमासा चल जोगे बेटी पुतहु पाछा हो जेतै। या हमासा चल जोगे बेटी पुतहु बाजा होयतै। आइ गे सखी, हाँ गे बाझिन महिला के अपनो आदमी नहीं चिन्ही नहीं गए। देखी दीदी गई विपत जे पड़ रही है भगवान दै है तऽ दसो दुआरि बंद कऽ दै। बेचारी बझनिया सोचलै जिंदगी से नीक मरि जाइ छी। गेल कमला जी में डूबि कऽ मरला। चारि गो समाज भेटलै, कहलकै एना कैला, पूरा दिन राति कहलकै एना एना है। 500 के निछार देलखिन हँ संजीव जी, प्रोपराइटर संजीव जी, संतोष कुमार शाह जी, एम डी फलावर जी, सकेमपुर कथी छै सलेमपुर मंदिर के पुजारी। वेतन वेतन 1 साल का 42,000 दिया है, मंदिर में देलखिन हँ। चलू बहुत बहुत धन्यवाद अपने के, अहिना धर्म कर्म में दान पुण्य करैत रहू तै के लागी। जखने कहलकै तऽ ओकरा गौआ समाज कहै है गए मूर्ख छै गे, मिथिलांचल में साल भरि तक जे पबनी तिहार करै छै से धिया पुता के लागी ना। दुर्गा जी के खोइछ भरै छै, चौरचन करै छै, जितिया करै छै, हरिबासल करै छै, छठि करै छै, सब तऽ धिया पुता के लागी है गे। पूजा पाठ पर ध्यान दही, देवता पितर पर निष्ठा राख, तोरा धिया पुता होतो। बेचारी साल भरि तक पबनी तिहार कैला, ओकरा धिया पुता भेलै, वेहे नहिरा वेहे ससुरा। एते देवे सेवे लोक के बाल बच्चा होइ है आ पमरिया जा जाइ है, तऽ कमती में निछाउर दिअ के चाही। निछाउर कैला लोक दै है जे बाल बच्चा के काल कंटक हरि के पमरिया लऽ जाय। बुझलही सखी? सुन ना, कहलुआ कथी जब मनसा दियादनी के कहने घर में धिया पुता भेलै, चल जा। आगे मनसा दियादनी घर में? हाँ, तऽ कथी? आगे सखी के पौरका दबर तो ओकरा घर में धिया पुता भेले रहा है। गे एकरे बड़ टेंशन होइ है भैया हो, कमा के एकरे खियाबऽ पड़तै बुझाइया। गे हमरा के लिए टेंशन है, अपना सब के लिए तो खुशी के बात है। चल बधैया ले छी। जब ही हाँ गई। होते चल। चल। हाँ, अंगना में ना रे बमारिया की दुआ रे बधैया बाजई रे। अंगना में ना जय पमारिया की दुआ रे बधैया बाजई रे। लाला ना रे मोरा अंगना लई सोहान गर लई काजनम भेल रे। ललना रे मोरा अंगना ला दई सोहावर लाई काजनम भेल रे। देखिया गए। आ गई। कते दूर आरो है गए? गई वाह, उहे घर तो है, चल एले। देखी गए गे, नया नया समय बीते तो हबर हबर बिल्डिंग सब बन जाई। हाँ। वह घर हो, भला कर ना। हम हल्ला करियो? तो कर ना प्रेम से। आरो हम हल्ला कर छै प्रेम से। ये कहाँ के केकरो देखै छी गई? हल्ला करही ना। ये मनसा छियै है। केहन मरकी वाला है गई, तते जोर से भोकरै है, सुतलो भैंसी चहा के उठि जतै। आ गया तऽ केना हल्ला करी है? प्रेम से, प्रेम से। हे हमरा जेना भेलो तेना हल्ला कैलू, अब बड़ अब तोरा प्रेम से हल्ला करा तऽ अपने डिरियो ना। देखे सीख, बूढ़ में जतै सीखला मरकी वाला। देखी दीदी। दीदी। ये मनसा दीदी। ये मनसा दीदी। या घर नहीं छी, बाहरा निकलू ना, देखियो दूरा पर के आयल है। गई दैया गई। बोललै। गई के ना दूरा पर कुत्ता जकाँ भूकै है? वाले बड़ प्रेम से हल्ला कैल है, अब बोलते मात्र कुत्ता बना देलको ना। यौ कनिया यौ, बैसू। क्या माय गे, किया ना गेलियै? कोन डलिया ही पेट खाउ की हमरा बच्चा के नजर लगा देलकै? या भोरे से मारे कोन है? चुप बाबू। गए ग, पहले बार जे सुनल या जे नजर एना एना लगे हे। स्टेप। सुनिए गए, यानी सुन, छोट बच्चा है, ओकर कन्ना ऐसा ने लगे हो जे डायपर डायपर में झाड़ा फिर लेने होते। ओहि पर ध्यान दे। छोट बच्चा हिना कनै ही, हंसै ही, बजै, ओकरा पर ध्यान नहीं दे, ध्यान दे हमरा पर। देखी के छियै से चिन्ह लेते। आगा बाजी आयल। हो गई। चिन्ह। आइयै। हाँ। हम यहाँ के कैला चिन्हू? चिन्ह। कथी यहाँ हमर मौसी के बेटा छियै से? मार धो छी के देखी ता, अगर रिलेशन बनबा के है त मौसी के बेटा कैला बनेलकै? गई गई, बनबा के हो त सास के बेटा बना, साइने त देवर जरूरे लगती। ये कोन काम से आयल छियै? गई, नहीं चिन्हल कब आठी गए? आय। हे, हमर नाम है लडुआ पमरिया। हमर नाम अठीबा पमरिया। ये आई यहाँ सब पमरिया छियै? त तोरा मने कथी नटुआ? ये यहाँ सब पमरिया छियै तऽ हमरा घरे केना चलि एलियै, कोन मुँहे? गए देखी गए, हमरा सबके पूछऽ नहीं पड़ी, रोड देखने रहे छियै, नया नया बिल्डिंग बने है तऽ केकरो कहि देली, सीधे माहे एलियै हुआ। सीधे? हाँ। तऽ जही रास्ता में अहाँ एलियै तही में अहाँ घुरि कऽ चलि जाउ। करना राही कोन के देखी तक हम बथैया लिअ एलियै, हमरा कहै ओही रास्ता बाटे चलि जो। ये गदिया गई, केना कऽ के कहू, ये हमरा घर में पमरिया नहीं चलै है। दबा दबा लवर सट की कहीं के पमरिया न चले है।